अगर हमरा पता रहितै कि एकरा सबूते कोरोना के वैक्सीन नहि बनायल हेतै तऽ हम इंटर में आर्ट्स के जगह बायोलॉजी लऽ लेतहुँ। हमर ओहि समय के एकटा गलत फैसला आइ पूरा देश पर भारी पड़ि रहल छै। की भेलौ रौ से? अरे भाई, सुनै छियै वैक्सीन से हार्ट अटैक भऽ रहल छै लोक सबके। बियाह शादी में नाचैत नाचैत लोक सब के जे छै से हार्ट अटैक भऽ जाइ छै यार। अरे ई विदेशी सबके साजिश छै चुनाव के टाइम में भ्रम फैलावे के। अच्छा, एतेक लोक जे बियाह में नाचैत नाचैत हार्ट अटैक से मरि गेलै है से की? ओ सब तऽ शादी बियाह में खुशी से मरि रहल छै यार, ओ तऽ खुशी के मौत छै। जेना खुशी के आंसू तहिना खुशी के मौत, बस। ऐ यौ, गाँव में लगातार लोक सब मरि रहल छै आ अहाँ के जे छै से मजाक सूझि रहल अछि। परसू परसुए के बात छै, भोलिया के बाबा के हार्ट अटैक से मृत्यु भऽ गेलनि बेचारा के, भरल बुढ़ापा में। हार्ट अटैक? लेकिन भरि गाम में तऽ हल्ला छै जे भोलिया के दाई लाठी से मरलकै छाती पर, ताहि से जे छै से मौत भऽ गेलै हुनकर। अरे भाई, लाठिए से सही, अटैक तऽ हार्टे पर केलकै ना भोलिया के दाई, तऽ इहो हार्टे अटैक में एतै ना। मामला तऽ मामला के तऽ गिनती हार्टे अटैक में मानल जेतै ना। हिंदी में हिल छाती पर मरल के मैथिली में ओकरा कहल जाइ छै, इंग्लिश में ओकरे हार्ट अटैक कहल जाइ छै, बस। बात तऽ तोरो सहिए छौ। खैर, अहाँ जे छै से सुतू ओढ़ना ओढ़ि कऽ, हम सब जा रहल छियै आंदोलन करऽ सरकार के खिलाफ। जाबे तक अब सरकार के हम सब खसा नहि देबै ताबे तक हम सब चैन नहि एतै हमरा सबके जे छै से। जो सार, तू शक्तिशाली सरकार के खसा देबही? हाँ तऽ और की, एक बेर और खसा देने रहिए हम सब किछु दिन पहिले। से केना और कतऽ के सरकार के ता? अरे सरकार ठाकुर नहि छथि पुबाइ टोल वाला, हुनके एक दिन धोती खींच देने रहिए पाछू से, तऽ रोड पर जे छै से धड़ाम से खसि पड़लखिन। हा हा हा। अच्छा, ओहि सरकार के बात करै छै? अरे वएह कहने रहै तऽ वैक्सीन लऽ ले कोविशील्ड के, हमरो बेटी लेलकै ये। हुनके बेटी के चक्कर में, हुनकर बेटी के चक्कर में हमरा कोविशील्ड लेबऽ पड़ल, नहि तऽ हमरा घर में सब फाइजर वाला मॉडर्ना के वैक्सीन लेने छलैया। वएह दुआरे हुनका से तू बदला लेबऽ चाहै छी नहि? लेकिन ठाकुर के बेटी के तऽ बियाहो भऽ गेलै यार, सरकार ठाकुर के बेटी के। वएह तऽ अन्याय भेलै हमरा संगे, कोविशील्ड लगेलक हमरा संगे आ बियाह कऽ लेलक मॉडर्ना फाइजर वैक्सीन वाला छोरा संगे। जो सार, तोहर बापो रारे रहि गेलौ आ तूहू रारे रहि जेबो। अच्छा, वएह के बदला, वएह के बदला ओकर बाप से लेबै सरकार के खसा कऽ। कहिया के प्लान बनेने छी हुनका खसबै के से कह? 4 जून को, 4 जून को हमसब प्लान बना लेने छियै, खसा देबै धोती खींच कऽ सरकार के जे छै से। बौआ, बात तोहर पूरा पूरी पॉलिटिकल भऽ रहल छौ। कमेंट सेक्शन में आबि कऽ लोग सब गरिएतौ तऽ फेर हमरा नहि कहिया के। अच्छा, आ हमरा संगे जे पॉलिटिक्स खेललक हुनकर खेलरी बेटी से किछु नहि? हाँ तऽ हुनकर बेटी के पकड़ना। बेटी तऽ हुनकर इटली चलि गेलै अपन घर वाला रॉबर्ट बांद्रा जी के संगे, तऽ ओकर हम कतऽ से पकड़िए ओकरा हम जे छै से? रे भाई रे, सार के तू कोन सरकार के बात कर रहल छ रे? देखियौ, लोक सब जे सरकार के बुझि रहल छथिन ना, ओहि सरकार के बात हम नहि कऽ रहल छियै यार। खखरी तऽ 5 गो डोज लेने छलै कोविशील्ड के, ओकरा कहाँ किछु भेलै? अरे भाई, ओकरे चक्कर में हम 3 गो डोज लगा लेने रही, फिर बाद में हमरो पता चलल कि ओ सार कोरोना वैक्सीन नहीं लगेलकै ये। तहन कथी के वैक्सीन लेने रहे? अरे ओकरा कुकुर काटि लेने रहे तऽ ओकरे वैक्सीन लागै छै ना 5टा डोज, तऽ वएह लेने रहे यौ। ओकरा चक्कर में जे छै से 3-3 डोज कोविशील्ड लगवा लेलहुँ हम जे छै से। एना जे दोसर के देख देख के काज करबे तहन तऽ मारले जेबे ने बौआ। यार, किछु समय में नहीं आबि रहल अछि हमरा, की करू समझ में नहीं आबि रहल अछि। शादी ब्याह में जाकर नाचो नहीं सकै छी यार, हार्ट अटैक के डर छै। किछु नहि कर, बस पड़ल रह कोठा में, नहीं तऽ हरिद्वार चलि जेबे पितरिया वाला लोटा में, बुझली? बुझली कि नहीं? सरकार के तो हम नहीं छोड़बे। आंदोलन तऽ हेबे करतै हुनकर घर के सामने। रौ बौआ रौ, अल्लाह के नाम पर किछु दऽ दे रे बाबा रे। आइये, लाज नहि भऽ रहल अछि अहाँके रोड पर ठाढ़ भऽ कऽ भीख मांगैत अहाँके जे छै से? हँ तऽ की ऑफिस खोलि लिअ, रोड पर नहि मांगू तऽ? चुपचाप पाइ देबाक छौ तऽ दे, नहि तऽ आगू बढ़। हमरा लग खुल्ला पाइ नहि अछि, हम खुल्ला पाइ लऽ कऽ चलै छी। हँ तऽ क्यू आर कोड पर स्कैन कऽ दही ने, की दिक्कत बुझा रहल छौ? अरे यार, एक तऽ ओहिना हार्ट अटैक के खतरा बनल अछि हमरा पर कोविशील्ड लगवा के जे छै से। अहाँ संगे बहस करब तऽ सार के ब्रेनो हेमरेज भऽ जायत पक्का। आब तोरा लग एकेटा उपाय बचल छौ। कोन उपाय? पड़ल रह कोठा में, नहि तऽ हरिद्वार चलि जेबै पितरिया वाला लोटा में। ई बात हम अपना मोन से नहि कहि रहल छियौ, सरकार ठाकुर भेजबेलखुन हेँ संदेश तोरा लेल। देख रहल छियै कि सरकार द्वारा साजिश कैल जा रहल छै हमरा खिलाफ। देख रहल छियै जे सरकार द्वारा साजिश कैल जा रहल छै हमरा खिलाफ जे छै से। एहिमे सरकार के की गलती छै रौ? चीन के जाके कही ना, चाइने आनने रहे ने कोरोना, चाइना के जाके कहे। चाइना अगर जल्दी नहीं सुधरलै ना तो ओकरो वएह भाषा में जवाब देल जेतै। तोरा चाइनीज भाषा जे छै से समझ में आबै छौ से? हिंदी या इंग्लिश में लिखल रहल तो हम आराम से पढ़ सकै छी चाइनीज भाषा। आह, हमरा हार्ट अटैक आबि रहल अछि यार काका, हमरा हार्ट अटैक आबि रहल अछि, प्लीज। ठीक छै, रुक, हम पितरिया लोटा लऽ कऽ आबै छी। रुक तऽ एते रह, हम पितरिया लोटा लऽ कऽ आबै छी। आब आबि गेल मिथिला के अपन shopping app the young Indians dot com, जतऽ 150 प्लस कैटेगरी और 15,000 प्लस सामान उपलब्ध अछि। तऽ अहाँ सब जल्दी से शॉपिंग करू। आब मिथिला के लोग सब शॉपिंग करता जमि कऽ। अहाँ सब जाउ और जल्दी से शॉपिंग करू। हमर देखै छियै ई जूता, ई घड़ी, ई शर्ट, ई पेंट सब इएह जे छै से वेबसाइट पर से हम जे छै से शॉपिंग कऽ कऽ मंगबेलहुँ हेँ। तऽ फटाक से जाउ और फटाक से डिस्क्रिप्शन में देल गेल लिंक पर क्लिक कऽ कऽ अहूँ सब शॉपिंग करियौ। और हँ सुनू ने, कारी 12 जे छै से कूपन कोड यूज करबै तऽ अहाँके जे छै से 10% डिस्काउंट सेहो भेट जायत। तऽ कूपन कोड, बहुत रंग के सामान छै यौ, एहि पर बहुत सामान सब छै। अहाँ सब जल्दी जाउ और शॉपिंग करू the young Indians dot com पर।